हँ कोना छ कनिया हे गौ मैया गौ जखनी अङ्गना घर आबै छियै तखनी तऽ किछु नहि देख रहल छियै हम ने एकटा कतहु किछु नहि देखै छियै जेना अङ्गना कथी घर भेल? सुन भए जाइ छै कोइ कतै नहि रहै छै कतऽ छलह यऽ घरेमे छै घरमे छलह काम धन्धा भेल भए गेलै हमरा तऽ कते ने कते भूख लागि गेल छै एक मुट्ठी जलखै बना देतह तऽ नहि हेतिह बनायल छै करे खा लेब करि कऽ खा लेबै कि देब खा लेब गो बाबू करि कऽ केना कऽ खा लेबै अच्छा तऽ लोक तऽ करि करि कऽ केना कऽ खा लेबै हम छौड़ा सब कतऽ गेल बौआ ओन्हे गेल छै खेलै लए काम धन्धा तऽ सबटा देखै छौ ओहिना छौ ने चुरू अङ्गनामे पानि लागल छ ने अङ्गना घर बढ़ल छ ने कोल्हा चूल निपल छ छौड़ा सुनि कऽ जे आगाँ टोपी निकलि कऽ जे काल्हिए राखल गेलै ओहिठिना आ साबुन आनि कऽ जे राखि देल जे कह तऽ बजै छियै तऽ की कहै छै हुनको बजै छै एकोटा कुछो बस्तर सब साफ छ कते करबै माय यौ करिते तऽ रहै कते छियै करै छियै एकटा भगवान जानि के तऽ हमरा अथी करिए देल कथी कए देलक दुख दैए देल दुख तऽ अपना करनी से लेलह अपना करी से अपना केना करनी से लेतौ तू दुख तऽ लेलह तोरे टा दुख पड़लै हमरा दुख नहि पड़लै दुख नहि पड़लै हमरा की हर बुझबह बखत तू? जे ने से बुढ़िया हमरा खाली ला ला कहि ला काम धंधा कर धर दक हमरा काम धंधा कए कऽ हमरा लाबऽ मुट्ठी खाइ लए कए कऽ जल्दी खर्रो बढ़ रहा झट देह के ढकने रहै छ हर बखत बुढ़िया खाली चिचियाइते रहै छै अस्थिर छै नहि बैस हँ आ तोरा तऽ देखै छियै तऽ इएह फका हमरा लटकै छै अखनी हमर बेटा रहै छै तऽ अखनी अङ्गनामे गिरा देतियै से तऽ आब चलते तू हमर बेटोके खेलह आ सबके खेलह आ सबके घुसि घुसि कऽ बैठलह एना किया बजै छियै माय यै आ एते हमरा संग छह जे औंटले तो भी कहै छह जे काम काम धंधा केलियै जल्दी कर हेलो पानि लाबऽ के आ कुछ करो खाइ लए थोड़ा खा गेलै थोड़ा के बोलबऽ नहि तऽ ओहो थोड़ा के गिर लिह ओकरो खा लिह बहुत टा पता छै ओकरो गिर लिह अहाँ बजबे करै छी केना ने केना एना बात नहि बजतै नहि नीके बजै छियै नीके बजै छी हटू ने तऽ हरदम अड़ोसिया पड़ोसी अंगना रहै छ अड़ोसिया पड़ोसी अंगना कोनो चीज के तऽ लूर आ ढंग तऽ ततबी छ हेबे अखनी खर्रा गेल हाथ के अखनी खर्रल है आँय आ तखन तऽ की कर छ मन बालू पाकि गेल रह आँय बैठल छली तब तऽ कहै छ उठर रंगा लगबै छ ककरा पर लगबै छ ककरा पर ठोर रंगा लगेने छ नहि लगा सकै कथी छियै ना कथी ले ठोर रंगा लगेबह की सोलह सिंगार ककरा पर तू कर हमर बेटा तऽ चलि गेल तू ककरा पर कर छ सोलह सिंगार अपना आप पर करै छी अपना आप पर करै छियै देखबै छी हम केना देखाबै छी अहाँ आप पर करै छी राजकार कुछो हो अंगना घरमे किछो घिचू कुछो घिचू आप पर करै छी कुलीन घरके बेटी छियै एहन कुलीन घरके बेटी हमरा दुआरिमे एलैए एते एते सबके सधलकै सबके खेलकै सबके पीलकै आब की खेतै पीतै आब हमरो खेतै हमरो खेतै आब गला कर रहा जा पानि लाबऽ हला जा किया हमरा जान जाइ छै राख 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 हेला राख जा पानि लाबऽ गा जल्दी ने लाबऽ पानि खेबै पीबै हम कखनी पानि लऽ पठेलियै मन हमर आगो भए गेल छै पानि फर एना कऽ कऽ पानि देलही लिअ ने देलू तऽ पानि ओहिमे पानि पीबै तऽ केना पानि पीबै तऽ है एहिमे पानि पीबै नहि मे गलास छलै मे लोटा छै पानि पीबै गिलास नहि छै हैं? तऽ हम कतऽ से देब पटकिए के पानि पीबै है कुलथनी पटकिए के पानि पीबै हुरै तऽ मर डर है हैं पटकिए के पानि पीबै कथी लए मारै छियै हैं तब की करबै पी नहि सकै गोर छियै लगबा से। नहि सकै छियै पी नहि सकै दे तऽ कहले दे तऽ कहले दे तऽ कहले दे तऽ कहले नहि मारू नहि दे तऽ कहले दे तऽ कहले ने करै छी कतऽ से आबऽ तऽ पड़ोसिने ना हेतै एकरा ना जेतै एकरा ना जेतै दे कहले ने करै छी अहाँ देखै छियै हम मुँह केना का बंद मारै कर छियै से मुँह में ताला लगा एक बेर हल्ला नहीं निकाल सकै छी लोग सुन के से कह देलियो है की बोला है अरे ए तोरा की बोलू मारबो नहि तऽ ओहिना रहता ई ने घर पर छै ने घर घर पर छै लोग अंगना जाइ छै दौड़ के नहि देखै छी हँ हे बाप के खेल को से नहि देखै छी मुँहमे ठरंगा लगेतै लिपस्टिक लगेतै पाउडर लगेतै ककरा देखबै लगबै वाला के तऽ खेलही गिड़ली बजा नहि सकै छी भूख पियास बजा नहि सकै छी कहाँ उठले हे कहाँ उठै छी बड्ड नहि करै लऽ दऽ हमर खून गरम भए गेल छै अहाँके हम कुछो करै छियै तऽ खूब गरम खाना बना तुरो ए चुप है चुप, चुप, चुप। मुंह बंद कर चुप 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 ना तो तोरा ढाकबो चुप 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 ठिंगलाई नहि तऽ नहि ठुलाई जुठलाई फटलाई सबके सोधि कऽ राखलक पटलै सबके सोधि कऽ सबके सबके सोधि कऽ सबके घुर उठियो घुर घुर उठि कऽ मारियो घुर उठि कऽ मारियो घुर उठि कऽ मारियो देबो हम घुर उठि कऽ एकटा छौड़ा जे छै बड़ छौड़ा से कतऽ छै छौड़ा नहि छै थाह नहि छै घरमे रबड़ाइ रहते होइ छै एकटा नीक बजा नहि खाइ छै कथी का कांडा रोड उठे छै गे चुप चुप कथी है गेलै गे आ चुप कथी है की भेलो माय गे नहि किछो की हेतै तऽ गौ बराबर उठे छौ अंगना मे तोरा भेलौ ने टोल बुलल कोन बुलऽ लगलो ने हम तऽ ओतै सुनै छौ कके दुआर पर से गदम गद उठै छै हबर हबर ओतै सुनै छी तू तऽ अंगनामे किछु बिताउ किछु हो तू ओतै से सुनै छी तऽ घरमे खा लै छी आ डुबकल रहै छी आँय? करै छियै ने। कमा के खिबै छौ हमे दुनू माय बेटा आ दुनू टा खाइ छी आ घर रे रे तू भैंस लए कऽ चलि गेलही नहि मारबै। भैंस लए कऽ मारबै ने हे तोरा मारतौ ने काम नहि काम करै लए नहि कहतौ काम नहि करै छी तऽ ओते देर से बजै छी ओते देर से ओते देर से बजै की छी। की ए, जो ने जो ने भैंस में भैंस में जो ने ठीक छियै नहि बाजतै आबै छी ओते से नहि बाजतै एक रत्ती के जात सदा मेहर कर उठै छी कमा के रखने छी हाँ के कमा के राखि देने छौ घर वाला घर वाला ये जा चवनी गज पिया गाजा पीते पीते मरि गेल अखनी एली खाय ले लेबी जो एक दाग पानि पिया के लागे तब जाबी खाय ला आबै छै दिन में तेरा दा भूख लगै छै रे बा कमा के रखने छ हाँ कता घर में गुद गुद खेतै गुद गुद खेतै एकोटा काम ये एना ओना करी जे हमर माय के जब तोरा ते पहिले कए दे तऽ करै छी ने तब अहाँके माय तैयो मारतो तैयो गरिएतो 10 टा बात कहतो तोरा सहऽ पड़तो नहि सभी तऽ दे चमेटा हम तऽ कहै चलियो जो हम तऽ कहै चलियो जो एना तऽ लए ले छोड़ा के चल जो जतऽ चल जो ई सब तऽ अपने रह हमरो फैल अपने छोड़बै भाई से। दुनू कुर फाट हेतै छोड़ि हमरो। दिया चल छियै रे जे जे कह से से कर रे कथी लए करबै से कथी ले छोड़ा के मारे छी गली सिफारिश करे ला मार लियो ओकरा कथी ले मारली छी सिफारिश करे ले जाइ छी रे ए तोरा के दुनू माय बेटा कथी ले ओकरा पे दुनू माय पुत लगल रही रे हैं ओकरा तऽ ऊपरे से भगवान दुख देलकै रे आ तब तोरा के लगल रहे छी ई कोनो नीक बात छै एकरे टेंशन में हमर भए गेलै एकरे टेंशन में गेलै ई कुलक्षणी मारने छियै। छै कुलक्षणी छै एकर व्यवहार नहि नीक छै मारने छै टेंशन ने से हमर ककरा भैया हाथ में छै? चलि गेल। मारने छै ने ककरा हाथ में छै तोरा हाथ में छै एकरा हाथ में छै ई अपना जान के मारलकै हँ जान के मारलकै जान के मार छै कोई ककरो जान के मारे छै। गाजा पियत पियत फलाट भए गेलै एक ओकरा जुइत में ई नहि रहै आ तू ओकरा ही मन में भए नहि रहै तू ही भए रहे तऽ क्या दिन समझाना रही ओकरा हम चलि कतबो रहल, समझेबै हमर टोल में रहे। दुनिया में सबसँ लड़ि लेतै लेकिन घरवाली से कोई नहि लड़ि सकै छै घरवाली चाहते तऽ राय कराय आ पर्वत के जेना ई पर्वत बुढ़िया बने। कर जाए तेना ई छोड़ा के वएह कोचा तर के राखि दियै घर वाला के सिखाइ दियै वएह कतौ से आबै ई तऽ जानै बात मरल है सुनि कतबो दुख काटि के आबै कोनो बात के ठाढ़ है बोली बजे हैं? ई अखनी केहन ई छोड़ा साफ के बनल? भैंस में से आबिते छै तुरंते तू ओकरा पठा देली दोसर काम पर भूख लगल छै धिया पुता लोग ओकरा की खाइ ले देवला नहि छै बुढ़िया नागिन के बच्चा नाग निकलतै नागिन के जहने बच्चा। ऊ छै तहने ऊ तोरा हेतै लोग पूरा दुर्व्यवहार करै छी दुर्व्यवहार ए, करै छी विधवा के जिए के हक छै ने रे भेलै ओते हमरा हक हँ अथी के बात नहि कर से कहि दै छियौ हम की तऽ होइ छै? हम तऽ कहै चिलका खाली आला निकल जो कतऽ निकल चल जो लहरा तोरो के निकालि के दे दे देखी हाँ हे मुँह पुरखी नहि कर हमरा लग काट ले वाला जनम ले आना जे तू चिन्है काट लै वाला सठा देबै ओकरो कहियो ककरा तू एक दिन आबी एक थापड़ मारि के तऽ देख मारि के तऽ टोल देख। समाज में लोग छै जो रे जो ना भीन भए के खैया भीन भए के कहि रहतै टोल समाज में लोग भीन छै। भए के रहतै नहि बनै छौ भीन क्या ओकरा बाबू के के धारणा छै कमा कमा ठीक खिएतै? छै भीन क्या दे ने अपन जन बनि दए के खेतै नहि रहै छै भीन नहि रहै छै भीन बुढ़िया कुछो कहै छै तऽ धैंस ना मुँह लगल उठै छै मुँह लगल उठै छै रे ओतने टा छौड़ा हम छै देखै छै ने। गुदा नहि नहि छै बुढ़िया के कोनो नहि गुदान छै हाँ, सब छोड़ा काम खटैत करै खटैत छै, दशा जुटल देख नहि करै छै। कोन के माटि काटै लए जाइ छै हर जोतै लए जाइ छै सुति के उठै छै कहै छै भैंस में जो भैंस चरा के ले तऽ अखनी कहै छै तू पानि पिया के ए कदी चेरे मशीन छियै अखनी आंगना पोखरि नहि सूखि गेल छै एते तू पानि वाला छेबा ने करै भैंस भरि दिना चललै पियासले हेतै रे पोखरि से पिया तोरा गेला। के जरूरी नहि छै जे पानि वएह लाबतै अनाज तब के वएह लाबतै लाबतै? बर्तन वएह हम लए के माजतै। चोकरा खाइ लए सब चीज आ वएह लाबतै के? करतै वएह टा नहि ने खाइ छौ वएह टा नहि ने खाइ छौ तब के खाइ बड़ बुझऽ लगलै के खाइ छै? भाषण विधवो के रौ। छोड़ै छै, भाषण। कोई भी छै कोनो जियर मरन हाथ में नहि छै हे आँखि नहि देखा बुलबुली नहि देखा हमरा के खाइ छै तू बड़ा स्टेप लै छी हँ स्टेप लै वाला बाते कए रहल छी तोरा के बाते दुनिया बेटा क्या रहल छी हँ बाते कए रहल छी एते तऽ अपनो नहि स्टेप लै छै तते तू लै छी हँ फेरो हमरो गाम समाज में घर छै ने गाम समाज में और लोग के छै कि तोरे टा छै घर और लोग के चल मुंह और लोग कहाँ आबै छै? तोरा के जेहन खटबानर छी ना जे मुंह पर कोई बजे ले नहीं चाहे। बजे ला नहीं, तोरा बड़ी नीक लगै छौ हमरा मुंह से लगबै छिटका पर। गुड़ छियै तऽ कथी लिए लै आ तू बड़ भला आदमी छ, तोरा घर में बड़ भला आदमी लोग छ। तोरा अपन छै, बड़ भला नारायण आदमी छै। छ। करै छै। तोरा घर में बड़ा भला हिनका हिनका देना, हिनका देना। भला आदमी और रहतै। तोरा ओते इंटरेस्ट कथी के छौ? इंटरेस्ट एहि द्वारा एकटा काम छूटे दोसर लादने रहै छी आ तहू पर मारै छी। एकटा छूटे पाँचटा लादबै, 5 गो लादबै। कथी छै रे? हमर घर के बात छियै। घर के बात छै की करबी, एक गोला के भगा देबी घर से। जे इच्छा हेतै से करबै। तू कथी टोल के जिम्मेदार छी? जिम्मेदार नहि छै तऽ कोना छियै? कहलकै की जे भाषण करै छी। बढ़िया आबै छै मुँह पुरखी करै लए। बेटी पुतोह के छियै। अपने लोक के नहि आइ बात दिन छै। से यदि तोरा की किछो कहलकै, किछो कहतो रे, आब ये चलो तऽ निवेदने दिया देबै। हाँ, कोर्ट से हाई कोर्ट तऽ लड़ि के ने एकरा की कहै छी जे एकरा फाँट नहि दी। हाँ, यार। अरे फिलिस सेटा। और सीता पे के चढ़ा दी। तही ना ठीक उखाड़ ले, हाँ। ठीक उखाड़े वाला बात कर ना। से हम देखै छियै ना। ठीक उखाड़े वाला बात कर ना। तोरा के जेहन माय बेटा छी ना जे मुंह पर लोग नहि बजो, पड़ोस में गुदुर गुदुर करै छै। हे पड़ोस में रोजो के 10 टा गारि पड़ै छै। पड़ोस में कहलकै मुंह की पर जे बजतै तब बुझबै अपना मरद। आपके बड़का समझै छी। बड़का नहि बुझै छै, बड़का नहि छै तऽ तोरा लग जाइ छियौ, एगो बड़का बना दे। दोसर दिन तू मारि के देख। सब दिना मारबै। मारि के देख ना। मारबै सब दिना, देखबो तोरा कते पावर छौ, तू स्टेप लै लए आबै छी। स्टेप? हां। तू तऽ ये दुइये दिन जे अरे ढकल छोड़ रहबी ना। ओकरा चढ़ा देना छै। दुइये- ओकरा अंगना गेल रहै, फुसुर दुइये दिन जे ढकल रहबी ना। जाइ छौ अंगना में गुदुर गुदुर करै छौ तै बतुआ दे। गुदुर गुदुर करै 6 महीना से हमरा अंगना गेले ना छौ। जाइ छौ गुदुर गुदुर करै छी तै पर। ई जे हम चलि आब जौन ई छोड़ा कानै चलि जेकरा छौड़ा, की भेलो? आइ काल्हि तब तू अपन भनसिया से मोटा मोटी केना छी? ए। तोहर बात नहि बुझै छियै। कहलकै की साइड रे? लै के बात। वाह। ए, निर्लज लाज नहि भेलै, 6 महीना भेलै हेरो, बड़का घरवाला। हेरो, हेरो सुन। गुदुर गुदुर आ फुदुर फुदुर। नीक बात कहला पर एकरे नाम छै जे गुण से लगतै छिटका नहि पड़तै। गुण से लगे अपन व्यवहार केहन छौ जे छबे रहने बना दुख दै छी बहुरिया के, भाषण छोड़ै छी हमरा लग। अरे गाम के मुख्तियार छै ओकरा लग देखने दही चल जते। देखी कहै छै गाम में बुढ़ लेला बसाना काबिल, आब तू अंगना में मारि के कोई वैल्यूशन देबे ने करै छै हमरा। तू मारि के देख ना। भाषण करे ला। जो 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 बुझि गेलियौ बा। आब तू मारि के देख। जो बुझि गेलियौ। दुइये दिन जे हथकड़ी लगा के ढोक दो हाँ। आ चोटान जे देतो। हाँ, हाँ। तोरो ढोका के चोटान दिया देबो, हमरा छै ओते पावर। देखी ने के भाई देखा देखी दिन देखा हमरा भौजा के घर में पकड़लियै एकरा। तो हाँ। हाँ। लिखतम मानै छै बक्तम नहि। लिखतम आ बक्तम नहि जानै छियै हम, सुतमो जानै छियै। जोरे जो खैया, हाँ। लड़ि के खोरे, लड़ि के को कुछो बात हमरा लाबियो। एकोटा तरकारी लए के तू देख दिए, मैगला खेबै हमरा। कनिया बहुरिया छै घर में रहल अंगना में रहल।